पाबनि तिहारक समयमे मिथिलासँ दूर रहनिहार लोक अपन गाम, अपन घर आबय चाहै छै आ एहन समयमे ट्रेनके टिकटक स्थिति तऽ अहाँ सब जानिते छी। तखन आम आदमीक लेल दोसर वा ई कही जे अंतिम विकल्प बचैत अछि हवाई यात्रा। मुदा एनामे देशक विभिन्न कोणसँ मिथिलाक दरभंगा लेल जे हवाई किराया देखत तऽ संभव छै जे अहाँक पैर तरक जमीन खिसकि जायत। से हम एहि लेल कहि रहलहुँ अछि जे एहि पाबनि तिहारक मौसममे महानगरसँ दरभंगा जेबाक तुलनामे बिलायत जायब सहज छै। कोना से एहि वीडियोमे सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। असल में दिल्ली से पटनाक तुलना में दिल्ली से दरभंगाक हवाई किराया दुगुना से बेसी छै। से बिहार सरकारक जल संसाधन मंत्री संजय झा बीतल दिन सोशल मीडिया पर एकटा पोस्ट करैत एहि संदर्भ में सवाल सेहो केलनि अछि। जल संसाधन मंत्री संजय झा एक्स प्लेटफॉर्म पर अपन पोस्टक माध्यम से एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाक अधिकारी लोकनि सँ प्रश्न केलनि अछि जे मिथिलावासी कहिया धरि ई महग हवाई किराया बोझ उघैत रहता। एहि पर फेर सँ विचार करबाक आवश्यकता छै। संजय झा अपन पोस्ट में लिखलनि अछि जे दशमीक अगिला दिन मने 25 अक्टूबर 2023 के यदि कियो हवाई मार्ग सँ दरभंगा सँ दिल्ली जाय ला चाहै छै तऽ हुनका लगभग 15,000 टका लागि जायत, मुदा पटना सँ दिल्लीक लेल मात्र 6,000 टका किराया लागैत अछि। ई स्थिति तखन छै जखन उड़ान स्कीमक तहत शुरू भेल दरभंगा हवाई अड्डा सँ दिल्ली, मुंबई आ बेंगलुरु आबय जायवाला उड़ानक एटीएफ पर बिहार सरकार मात्र 1% टैक्स लगै छै। टैक्स में ई छूट पटना एयरपोर्टक लेल लागू नहि छै। एहन में दरभंगा एयरपोर्ट सँ दिल्ली आबय जायवाला निर्धारित किराया पटनाक तुलना में कम हेबाक चाही। ओ आगू लिखैत छथि, आइ हम दरभंगा में छी। एकटा मित्र जनौलनि जे काल्हि दिल्ली सँ दरभंगाक लेल किराया 29,000 टका सँ बेसी छल, जखन कि दिल्ली सँ दुबई अहाँ मात्र 12,000 टका में जा सकैत छी। से जल संसाधन मंत्री Sanjay Jha airport authority of India सँ पुनः अनुरोध केलनि जे दरभंगा एयरपोर्ट सँ आवागमनक लेल लागि रहल हवाई किराया पर पुनर्विचार कयल जेबाक चाही आ फेस्टिवल सीजन में फ्लाइट किरायाक अधिकतम सीमा सेहो निर्धारित कयल जेबाक चाही। केहन लागल ई रिपोर्ट से नर्चा कमेंट बॉक्स में लिख कऽ अवश्य पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछा सहयोग कर रहल छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।